छठ पबनी लाल पियर चूड़ी लिया हे। एलै एलै छठ पबनी लाल पियर चूड़ी लिया है, चूड़ी लिया है सखी, चूड़ी लिया है, चूड़ी लिया है सखी, चूड़ी लिया है। एलै एलै छठ पबनी लाल पियर चूड़ी लिया है। एलै एलै छठ पबनी लाल पियर चूड़ी लिया है। आओ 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 दीदी बहिन सब, लिया लिया छठ पाबनि के लाल पियर चूड़ी आबि गेल। लाई जा जा ये चूड़ी लिया चूड़ी। चूड़ी वाली ये बहिन चूड़ी नहीं लेके या। ए, भोरे भोरे आय, लेबै आय। ने, खरना जे करबै तऽ चूड़ी लेबै तो ने। वह तो अहीं सब दुआरे तऽ हम चूड़ी लऽ कऽ एलहुँ, हमे छठि ला लाले पियर। ये देखियौ ने, देखियौ ने कते सुंदर सुंदर चूड़ी छै। आउ आय। लिअ दियादनी, आउ, लिअ। लऽ लिअ दुनू गोरा। ए बहिन लऽ लिअ ने चूड़ी, सैया जी बड़ मानत, लिअ ने। चूड़ी है? हाँ ये। हाँ। आ ये छठि पाबनि नहि करै छियै? करै तऽ छियै। आ देखियौ ने छठि पाबनि दुआरे लाले पियर चूड़ी सब लऽ कऽ एलियै। पबनौतन सब लाले पियर चूड़ी बेसी पहिरै है ना, बढ़िआँ। तऽ वएह दुआरे लऽ कऽ एलियै लाले पीरा लेबै चूड़ी तऽ सब। कनि रेट रेट कहबै कते तहन केना ने। देबै? शॉर्टकट मे मिल जेतै। पसन्द पहिले करू, रेट के कोन बात करै छी? आँय, पहिले पसन्द तऽ करि लिअ। पियाज कमाइ खटाइ है, 200 के चूड़ी किन देतै की भऽ जेतै? 200। बड़ सुंदर छै चूड़ी सब ई। पहिले चूड़ी तऽ देखियौ, चूड़ी तऽ देखियौ, कते सुंदर सुंदर चूड़ी छै। अहाँके हाथ में एकदम नीक लागत। हाँ? एहि बेर के जे बढ़िया बढ़िया स्टैंडर्ड चूड़ी लऽ के एलियै हन। हाँ एहने ये चूड़ी तऽ हम हर सब बेर तऽ बदल बदल के लाबै छियै। जेहन लू अहाँ सब। अच्छा, कते कहल- रेट होइ छै एकर? आँय, कोन? हाँ, एकर नहि बेसी, 150 दऽ दियौ। 100 रुपया में चूड़ी मिलत। आय बहिन, ई छठ पाबनि में 1000 10,000 खर्च भऽ जाइ है तऽ कथी 500 के चूड़ी नहि लऽ सकै छी अहाँ दू जोड़? से तऽ एगो बुझै खरना छी। दिन पहिरले, एगो संस्कारण के पहिर लेब। ये से तऽ बुझलियै, लेकिन एते महंगा? आब काल्हि जे बाजार सौ गेल रुपया में छलियै तऽ देबे सौ करै सौ छै। रुपया दै छलै चूड़ी सब। देखू बहिन, 100 रुपया दै छलै। आइ बाजार वाला बात गाँव में करबै तऽ भेलै। आ कते सुंदर सुंदर चूड़ी है, आ ओ हम माथ पर लऽ कऽ घुमि घुमि कऽ हम बेचै छी। कहियौ से तऽ तऽ कनि बुझै छै ने, तऽ हमरा 2 रुपया नफा जे नहि होतै तऽ हम किया घुमि घुमि कऽ बेचबै? अपने कहियौ तऽ। आँय, और वो पाबनि त्योहार के दिन है, अहाँ सबके तऽ एक दाम कहि दे, एक दाम में हंसते हुए लीती। 100 रुपया में दिअ ना। ये बहिन, दू जोड़ बिक जायत 100 रुपया में तऽ दुनू दियादनी लऽ। नहीं ये बहिन, कम से कम 150 दऽ दिअ। देखो चूड़ी के डिजाइन देखियौ ने, ये डिजाइन देखियौ ने, कते सुंदर डिजाइन छै, नग वाला छै, देखै छी ने? 150 बुझलियै, लेकिन देखियौ, जेना अहाँ चाहै छियै एगो रुपया हमरा बचत, तेना हमहूँ सब ने चाहै छियै कि तऽ नहि। हमहूँ सब कनि एगो रुपया कम करबै तऽ। ये बहिन, कैला ओते कंजूसी करे छी? पाबनि त्योहार के दिन छै, हंस के लू न, खिलखिला के लू न। आँय, जेनाकि हमरा सबके फ्री में ई दऽ देतै तहिना कऽ रहले हन। देखियौ, देबै अगर तऽ मोल भाव से दिअ। एगो दियादनी जे लऽ लै छी हमसब। 200 के जोड़ा दऽ दिअ। हाँ। 200 के जोड़ा नहीं बहिन, ओते में नहीं होते नफा। छोड़ि नहीं दियौ, नहि होते। लेब तऽ राखि लिअ। नहीं होते नफा। देखो केहन छी, कते नीक चूड़ी सब लऽ कऽ एली हम। एक बेर बाजारे से पसंद- हम चूड़ी लऽ तऽ आयब नीक चूड़ी। यऽ, लेकिन अहाँ मोल भाव कहियो नहि रहलियै हन, अहाँ सीधे कथी एके के रेट मोल भाव करिए? कनि अपने कहियौ तऽ। आँय, एते मेहनत से घुमि घुमि कऽ बेचै छियै, मौगी मेहर भऽ कऽ कनिको माया नहि लगै है? माया के आँय? बात नहि छै ने, तब- लेकिन देखियौ, आब हमहूँ तऽ मानि लिअ गरीब तऽ नहि। मजदूर के पत्नी छियै, तऽ ओही हैसियत से नहि लेबै। आब तऽ मानि लिअ 5,000 के मिलै छै, तऽ जकरा पास औकात छै तऽ सएह ने ओतेक महंगा लेतै। आँय, ओते खर्च करि सकै छी पाबनि तिहार मे, 200 के चूड़ी नहि लऽ सकै छी? लऽ लिअ ने। दूर जाउ। लऽ लेबै नहि तऽ लेबै। पाबनि मे आरो ने सामान खरीदे ले के जाउ। छै। नहि लेबै? नीक तऽ छै, लेकिन रेट कहितियै तऽ लऽ ली। दूर जाउ, अहाँके ली के मन नहि है, लेके मन रहत, एक बेर में हंसि के लोक लऽ ले। 200 रुपया कोन भारी बात है? आँय, आ से कहै छी 100 में दऽ दियौ। 100 में कहूँ चूड़ी कतौ मिले है आजकल के जमाना में? आँय, कहूँ कहियौ तऽ 100 के चूड़ी मिले है कतौ? बात करै छी। कहली तऽ ओते मे दऽ दितियै तऽ लऽ ली। ये ओते में हमरो नफा होय के चाही ने, तब ने देब। आँय, कहतौ आ चूड़ी लिया, चूड़ी लिया, लिया चूड़ी लिया, बिंदी लिया, झरनी लिया, लिया ये दीदी बहिन सब लिया, लिया ये पबनौतन दीदी बहिन सब, लिया चूड़ी लाल पीला हरा, ले जाय जाओ, ले जाय जाओ। ये लिया लिया चूड़ी, अहाँ के गांव में एक पर एक चूड़ी लऽ कऽ आबि गेल। लिया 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 ये चूड़ी लिया, चूड़ी ले जा जा, चूड़ी लिया। नंबर यार। बाबा। हाँ। की भेलन? चूड़ी लैके छलै। ई चूड़ी लेथिन? हाँ हाँ। आ लेकिन मौगी मेहर ने चूड़ी लै छै, ई केना लेथिन? की कहू? अच्छा, कनिया ला लेथिन। बुझि गेलियै, बुझि गेलियै बात, कनिया ला। कनिया तऽ गुजरि गेलै। तऽ कनिया ओकरे नाम पर हम बैगे ठरिया दै छियै छठिमे। ओ यानी कि अहाँके कनिया मरि गेलखिन? हँ हँ। तऽ ओ छठि करै छलखिन? हँ। आ ओ जब मरि गेलखिन तऽ ई अपने से ठरिया दै छथिन छठमे? हँ हँ, अपने से दै छियै ठरिया। तऽ फेर चूड़ी केकरा लए लेथिन तऽ? ओकरे नाम पर ने सब श्रृंगार करबै। के दाय, के दाय, कनिया के बदले ई अपने चूड़ी पहिने छथिन? हँ। आय मौगी में न चूड़ी पहने है, चूड़ी गई मिया गई मांगो भरने छथिन एतऽ से ओतऽ से सब किया? चीज जे होइ छै श्रृंगार से सब चीज करबै, चूड़ी पेन्हबै, अथी सब पेन्हबै। मांगो भरने छथिन, चूड़ियो पहिरथिन आ फिर साड़ी? साड़ियो पेन्हबै ने। गे दैया, गे दैया, ई कोनो बात? आँय, मौगी मरि गेलै एकर मतलब कि मौगी बनि कऽ ई पूजा कर दथिन? हमरा नहि करबै पूजा तब तऽ हमरा तऽ बहुते अथी कऽ देतै परेशान। कथी परेशान करै छन? दिए सब पर आबि कऽ बहुत हरान कऽ देलक हमरा। यानी कि देहो पे अबै छै हिनकर? हँ। बौ? अखन तो तक हमरा अथी करै छै, कहै छै गे नाम। दैया, गे दैया, मरला के बाद भी हिनकर कनिया हिनकर साथ नहि छोड़ै छन। कखनो अच्छा नहि कोइ छोड़ै। बात नहि, चूड़ी लियथिन, लियथिन। कोन चूड़ी? ई देखथुन, ई 150 के छै, ई 200 के छै। इएह दऽ दिअ ने 100 मे। 100 मे कनि बाबा, बढ़िआँ नहि छै। नहि नहि नहि, लेबो करबै तऽ कनि तऽ बढ़िआँ कनि लेबै कनि बाला कनि पर। देख कऽ बात करी ने है। ए ई 100 के चूड़ी होता, देख तऽ कते नीक चूड़ी है। ई कनि देखैमे सुन्दर लागै छै। हँ, देखैमे सुन्दर लागै छै तऽ हँ। दामो तऽ सुन्दरे छै ने। 100 दऽ दै छी। दू भोरे सए मे भोर कोनो छै। चूड़ी मिले है एते सुन्दर? देखथिन तऽ आँय, आ कते बुझबै अहाँ अथिएमे दऽ देलियै तऽ की भऽ जेतै? ई कोनो बात भेलै? हम मतलब बिजनेस व्यापार कर रहल छी जहाँ छोट मोट, लेकिन एना जे हम फ्रीमे देने एतेमे नहि फिरबै? देबै। कम से कम है 150 रुपया दऽ दी, 150। 100 रुपया एखन संगमे छै। बाबा, अहाँ तऽ हमरा दुविधामे डालि देली। एक तऽ बहूके नामके ठरिया दै छी अहाँ अथी की कहू? छठमे, आ ऊपरसँ कहै छी चूड़ी 100 रुपयामे दऽ देलक। केना के हम दियै, कहियौ तऽ? अच्छा कोइ बात नहि, दोसरके तऽ 150 सँ कममे देबे नहि करतियै कतबो मोल जोल करतै। तऽ जब ई कहै छथिन तऽ लाथुन, 20 रुपया बढ़ा कऽ नहि देथिन? दऽ दे तऽ मिलत 20। हँ, ठीक छै, लौ। बड्ड मानै छथिन अपना कनिया के। ए, एहने मानैत एते रहथिन। मानै छलै तब चारिो गो गुजरि गेलै तब ओकरा नाम से। अच्छा ठीक छै, एहने के मानैत रहथुन सब दिन, बुझलखिन ने? लोकके मरला के बाद भी प्रेम खत्म नहि होइ छै। सहीमे नहि होइ छै ई सब। आह, लिया लिया चूड़ी लिया ये दीदी बहिन सब, लिया लिया चूड़ी ले जाय जाओ ये। के चूड़ी वाली एतऽ आबू ना। बहिन? हाँ हाँ। चूड़ी लेथिन? हाँ हाँ, चूड़ी लेबै। चूड़ी लेके छल? ठीक छै, देखो, ठीक ओते देर तऽ बैठली, कहाँ आवाज देलखिन? आ घुसकत कोन चूड़ी लेथिन ले। केना केना चूड़ी सब है ये? चूड़ी पहिले देखबै तब ने। एक नंबर चूड़ी सब छै, देखथिन ने। बेसी लाले पीला लेलियै या, कियाकि पबनौतन सब बेसी लाले पियर पहिरे है ने। हाँ ये आँय? चूड़ी सब तऽ बड़ सुंदर लाल सुंदर पियर है। साड़ी, लाल पियर चूड़ी, लाल लाल सिंदूर सब केने रहे, पानि में ठरिया देत रहे, कते सुंदर तऽ लगैत हमहूँ पाबनि करै छियै। हाँ। हाँ। रहे। अच्छा। तऽ हम तऽ सोचलियै कि से बाजारे से लिएबै, तऽ अहाँके आवाज सुनली तऽ हम दौड़ल एलियै घर से। ओ एकदम बढ़िया के लिए, जब गांव में बेचे ला आइले छी तऽ की जेबै बाजार में खरीदे? वएह ने। आँय? जब अयबे करते गाँव में बेचला तऽ हम किया जइयै ओते दूर झूठो के से टेम्पू कहियौ ने। भाड़ा ये कऽ के? ये दीदी बहिन सब, लिया लिया चूड़ी लिया ये, लिया केना लिया। दै छियै ये? आँय? केना दै छियै चूड़ी? हाँ। कोन? हा कहाँ? हाँ, ई 150 के भऽ जायत। ई दुनू 150 के लेबै तऽ ई दुनू मतलब एक एकटा के दाम 150 छै दुनू के ने। ओ ई सब 150-150 के, आ ई जे है नग वाला, एकर कनि 200 दाम छै। बढ़िया बेसी लगै छै ने? हाँ, से तऽ बड़ सुंदर लागैया। आ ई झरनी लाब तऽ झरनियो छै, देखै छियै? ई चाँप लाब तऽ चाँपो छै, देखै छियै? या या सब रंग के या बिंदी देखै छियै? बिंदी लऽ लियौ। हम पसंद कऽ लै छी, अहाँ ओन्ने चिल्ला चिल्ला के बजू ने। आँय, हमरो तऽ बेची के है ये, बेची के बड़ है। नीक लागैया चूड़ी सब। सब कथु देखी, चाँप ताप लऽ लेने छै कनि छै। भौगी मेहर सब कते जेतै दोसर सामान खरीदला हाँ, सब से तऽ सिंगार के। ठीके कहै छै। हैया चूड़ी ले जा जा ये दीदी बहिन सब, लिया लिया चूड़ी लिया। बड नीक सब है सामान सब ये, बड अच्छा है। नीक छै ने? कहली कि दू जोड़ लऽ लिअ ने, दू जोड़, एगो खरना के पहिने, एगो संस्कारण के पहिने। हाँ, से तऽ लेबै। एगो ललका लऽ लिअ, एगो पीला लऽ लिअ। आँय? लेकिन अहाँ दामे बड करै छै। हमर भाय रहै है बाहर, सऊदी अरब रहै है, आ हमर नहिरा के लोक बड पाय वाला, बड पाय वाला। हम सब फेरी वाला से कोनो सामान नहि लेली, बुझलियै? आ देखै छियै घरो दुआर तऽ हमर केहन है। हम सब एना ओना नहि लै छी सामान सब। हम सब गेली मॉल में शॉपिंग करे ला, मॉल में सबटा सामान लेली। ओह। आ एरी फेरी वाला सब से हम मॉलो में तो यह सामान सब रहे, खाली ओकर रेट कनि बढ़िया रहल ने, दाम कंपनी बहुत बेसी अच्छा रहै दाम है। बेसी रहल तो भऽ गेलै मॉल के, आ ई 200 वाला चूड़ी पहिरबे नहि करै छी। पेनबो करै छियै तऽ 1000, 1200, 1500 ये 2000 बहिन के ये चूड़ी सब। 200 में लेके, 200 में लेके है तऽ अहाँके आँखि फटै है कि 200 रुपया में केना के दू? आ 1000 1500 के चूड़ी पेन्है छी। हाँ ये। आ ये एते सुंदर चूड़ी अहाँके बेकार लगे है ये, लिअ न। ये की आँय? कहै छी, चूड़ी तऽ लेबे के मन छलक हँ, लेकिन हमरा नहि नीक लागैया, हमरा अच्छा नहि लागै, हमरा पसन्द नहि आयल। कियाकि हम एन्ने ओन्नेके सामान ले लेबै ने तऽ हमर घरवला खिसियाए लगै छथिन, कहतै कि आइ गे एते घरके मलकिनी होके तू एरी फेरी वाला सामान लेबे। ताहि दुआरे हम डर डराइते कोनो सामान लेलहुँ। नहि लैके या की कहू, तब हमरा जे नहि लेके छल तऽ कैला बैठलियै फेरी वाली के? अहाँके जब मोलो में खरीदे के है तऽ कैला हमरा बैठा देलियै? ये बहिन, एहन बात नहीं है, बुझलियै ना? हमरा भी धंधा के टाइम में घूम घूम के बेचे, हम सवेर से काले घर जाब। हमरा हमरा कोनो पाबनि तिहार नहि होइ छै। एना किया बजै छी अहाँ ये? बात मुँह करै झाड़ि छी। झाड़ि के मुँह झाड़ि झाड़ि के कहाँ बजै छी? अहाँके कहली यऽ, जब नहीं लेके छल फेरी वाली से तऽ कैला बैठा देलियै हमरा? हम कहलियै कि पसन्द आबि जेतै तऽ ले लेबै, तऽ हमरा एहिमे से कोनो नीके नहि लगल, कोनो चूड़ी नहि नीक लागै। नहि लेबै तऽ? पियर तियर हमरा नहि नीक लागैया। ये पाबनि में पबनौती सब लाले पीला चूड़ी पहने, कते सुंदर हाथ में लगते लाल पियर साड़ी, लाल पियर जा चूड़ी। दियौ, हम दूर बाजार जा। से चूड़ी कपड़ा लत्ता सबटा लिअ पाबनि में, छठ पूजा में। जाओ, चल जाओ, नहि लेब, जाइ छी हम घर के। झटू ना लिअ ना तू जाओ। नहि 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 नहि, हम नहि लेब, हमरा नहि नीक लागै कोनो चीज, हमरा नहि नीक लागैया। जाओ, चल जाओ, जाओ, झूठो के अहूँके टाइम वेस्ट कऽ देली। जाओ जाओ, हम जाइ छी घर। दाइ गे दाइ, चूड़ी लेलकै नहि ने जान, एहि कम किया बुझाइ चूड़ी हम। हैया या ये। हाँ। सुनू एम्हर। की? अहाँके चूड़ी नहि लेके ना? नहि, हमरा नहि चूड़ी लेबे के। की बात? अहाँके की लगल, की लगल अहाँके? की भेल से? हमर कोनो तऽ सेल लगल छै जाहिमे कि एकटा एहिमे से निकालि लेबै तऽ हमरा पता नहि चलतै? आइए अहाँके कहै के मतलब की हम चोरनी, हम बड खराब? अहाँ नहि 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 नहि, अहाँ चोरनी कहाँ छी? अहाँ तऽ एकदम सती सावित्री पवित्र छी। अहाँके कोइ चोरनी भला कहि सकै है? अरे तऽ आँखि तऽ हमर खराब है कि कतबो कोई घुसा जाके के इलाज करा लिअ डीएमसीएच में। हाँ, हाँ। आँखि खराब भऽ गेल। हमर आँखि तऽ खराब है ना, जे कि कतबो कोई नुका के कोनो सामान हमर राखि लै है तऽ हम एके बेर में हम देख जाइ लै छी, छी। हमरा नहि बुझा दे, पैर उखड़ि गेल मौगी। हे, ओते ओना सब नहि करू, हमरा करै छी, दे छोड़ू। तोरा की लगलो गे ई? कहाँ गेलहुँ ये? की लगलो? दाइ के दाइ। आँय? ये कहाँ गेलहुँ ये? की करै छियै ये तऽ? ओही के कनिया या। हाँ। अ तऽ नाम रोशन कर रहल है। नाम रोशन? हाँ। अरे कहै के मतलब? चोरी चोरा के नाम रोशन बट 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 ला शरम तऽ होबे नहि करे है। चूड़ी चोरलियै ये? देखियौ ना, हमरा बैठा देला आ चूड़ी देखू के लेला कि देखियौ, देखू बहिन, हमरा चूड़ी देखऽ दिअ तऽ लै छी हम चूड़ी लेब। आ तब जब रखलियै, आह, हम फेरी वाली सबसे नहीं लै छी, हम तऽ मॉल में लै छी। ये हमर भाई मलेशिया और दुबई पता नहीं कतऽ कतऽ कमाइ है। हम 2000 के 1500 के चूड़ी पहनै छी आ से हमर चूड़ी एगो पाँच में घुसा के लेने छलै छल। बाप के तऽ खाय के उपाय नहि होकर। आ ये ने- ढेर मलेशिया में ये? आ अमेरिका में रहै हो। कहना बड अमीर घर के बेटी है, यह संस्कार दै छी बहू के, यह कहै छी कि दोसर के सामान चोरा चोरा के अरे बाप। पाबनि तिहार कर। आइया हम पबनौतन पबनौती भऽ सब ला के आ तू चोरी के धंधा करै छे? से कहे तऽ हम पबनौतन सब ला लाल पियर चूड़ी लऽ कहली कि पबनौतन सब लेतै, ठरिया देतै, छठि पाबनि करतै, ओना चूड़ी पहनतै लाल पियर तऽ नीक लगतै, लेकिन केहन अहाँके कनिया या? एना करे के चाही एकरा? आ इज्जत उल्टे हमरा प्रतिष्ठा के दोष बारे दै में छल। एको रत्ती नहि सोचै छै, नहि सोचै छै गे। पबनौतन छी आ से एना चूड़ी चोरा के करबै, कथी अहाँके नीक लागत? पाप लिखत पाप। हम सब कथी फ्री में बेचायल छियै? ओनाहिते हमरा सबके घरवला बड़ कमै छै तऽ हम बेचैतियै? अगर हमरा सबके घरवला कमैते खटैते ने तऽ अहीं जी के हमहूँ घर में बैठल रहितियै, भोरे भोरे उठि के नहि चलि जैतियै दोसर दोसर देखू गाँव चूड़ी गाँव वाली, बौआइला, बुझलियै चूड़ी ने? वाली, हम एकरा तरफ से तै हम दुआरे अहाँके माफी शरम मांगै नहि छी। लागल? मौगी भऽ कऽ मौगी के दर्द नहि समझलियै अहाँ ये? आँय? चूड़ी वाली, हम अपना कनिया के तरफ से हम माफी मांग रहल छी। कथी माफी की मांगब अहाँ? कहै छी? आँय? अरे कोनो फेरी वाला आबै कन, कुछो कपड़े वाला आयल, तकरा लग बैस गेल आ सोझे चोरी चोरबै लगल। आँय, कहियो नहि ई नीक से रहल, तऽ कहियो सब नहि नीक अहाँके से कमी रहल। होत, अहाँ आनि कऽ दैत होबै बहू के। नहि ये, आनि कऽ हमरा दैत। कथी के कमी है? भगवान भगवती देखै छी। आँय, एते बड़का घर देनिये या, पैसा कौड़ी में कोनो कमी नहीं है। आई मोहन- मौगी के केहन छुदर वाला चाइल है, खाली चोरबै पर ध्यान रहै छै। माहौल देखला से काम नहीं चले वाला है। बहू के हर चीज पूर्ति करू तकर बाद जाके कुछ अथी होत, नहीं तो नहीं तो सब दिन नाम घिनबैत रहत, नाक कान कटाबैत रहत, कहत गेदैया गेदैया। ये चूड़ी वाली, अच्छा वो हमरा से गलती हमर जे चूड़ी चुरा लेते दोसर के नुकसान होते। गलती करू। इएह काम करै छै। करे है। सिंगार पेटा के लोक सामान चोरबै ये। ओ सुहाग के चीज कहियो ना। आय बाप रे बाप, खाली घिनबै पर लागल रह। चूड़ी वाली कहलक ओ चूड़ी दैये दियौ। हटाउ, कए गो रुपया भेल? 200 रुपया लिअ, ई 200 के चूड़ी छै। आ लिअ। दियौ घरवाली के। जा। कहत गेदैया गेदैया, एहन हम मौगी मेहर के देखने छलियै कतऽ? आँय? जा। बैठा लेलकै, गप सरक्का कऽ लेलकै, एनी ओनी कऽ लेलकै, तब चूड़ी वाला नहि की लाग कहै छी, नहि चूड़ी छुदर वाला चाय ले एकर। बहू के एकरा सेट हम करा। मारैत मारैत हम हे बुझै छियै, मारैत मारैत एकरा हम की नहि की। वएह तऽ कहै छी, कनिया के सैत के राखू, नहि तऽ जखन जखन तखन इज्जत नाक कान इज्जत कटा जायत, प्रतिष्ठा बुड़बै पर हाटो लागल। बजार जायत, कहीं भी नाक कान कटा जायत। कह तऽ एहनो ने मौगी के देखने होबै अहूँ सब, कहै सब्सक्राइबर बाबू। आँय, हम गाँव घर में घुमि घुमि के चूड़ी बेचे आयल छै, ऐसे केहन मौगी है, लेलकै ना ओलकै आ चूड़ी छुटा के चोरा लेला हमर। आ ओहो तऽ की पबनौतन है, आ हम पाबनि ला चूड़ी बेचे आयल छी कि छठि पाबनि में सब मौगी मेहर सब लेतै, लाल पियर चूड़ी पहिरतै, नीक लगतै, आ से मौगी चोरा लेलकै। एहन होइके चाहिए? एहन किनो नहि होइके चाही। अहूँ सब पाबनि तिहार करै छी, चूड़ी लठी लै छी, श्रृंगार पिटर के सामान लै छी, तऽ ईमानदारीसँ लू, अपन पैसा दऽ कऽ लू। चोरीके सामान लऽ कऽ पूजा पाठ करबै, कखनो अहाँके फल मिलत? आँय, कखनो नहि। ओ सुधरत पापे लिखत, भगवानो नीक नहि कहथिन। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन ई मौगी केने छलखिन हँ। कोइ फेरी फारी वाली आबै तऽ ओकरा से सामान लैके तऽ लू, नहि लैके तऽ ओकरा जाय दियौ, भऽ गेलै बात खतम। तऽ झूठोके चूड़े चकारी कऽ ले हँ, चूड़ी लै जा जाइए।